कथी लए ओते बबढ़ारि काटै छी अरे सब कुल कूट के खिया दियौ तोरे। तू तऽ नाकमे दम कसने छी हमरा, बुझली ने साला, तू तऽ हमरा खतम कए कऽ राखि देली। अरे हमरो जान लेबही, हमरो खा देबही तब आत्मा भरतऽ। बर्दाश्तोके एकटा सीमा होइ छै। कुंभकर्णके दियाद रहै अगिला जन्ममे। तू मोटा बिना तोही रहबी कि हमही रहबो, से हम तोरा हम कहै छी। फेर हेते टाके मुँह बाबि कऽ नहि हल्ला कर। अरे तू जानै छी तऽ तोरासँ हम दोस्ती करै छियै, तोरासँ कते प्रेम करै छियै तू नहि जानै छी। तब साला अखनी हम दुनिया छै एक तरफ, हम छौ तोरा तरफ। गोर लगै छौ, प्रणाम करै छौ बाबू, हमर संग छोड़ि दे, तू चल जो कतहु जंगल झाड़मे रहिहे। तब ये जानवर के मनुष्य के बात बुझते रहे, जानवर के जानवरे रहि गेली। आइ संतुष्टि हेतै, काल्हि संतुष्टि हेतै। बाप रे बाप, जखनी आबै छै एते तऽ मालो जालो नहि हल्ला करैत रहै छै। जानि कऽ तऽ सौंसे टोलके लोक कहै छै आवारा भए गेलै राम खेला। लोक माल भैंस पोसै छै, बकरी पठरू पोसै छै। साला हमरा किरकिटिया चढ़ल रहै कपार पर जे बाघके पोसलियै, बाघसँ दोस्ती भए गेल आ तकर परिणाम हम भोगै छी। कहलियै बाघसँ दोस्ती राखबै, जंगलके राजा रहै छै बाघ आ गाम घरके राजा रहतै राम खेला। तू तऽ सब खतम कए कऽ राखि देली। जा की कहब, आबो सुधार, आबो सुधार से कहि दै छी। बात दिमागमे सेट होइ छौ कि नहि होइ छौ? मोट दिमाग छौ। कहने रहियो ने भैंसा दूध नहि पी, गायके दूध पीने रहती कनि पतला रहतियो दिमाग। नाम आ काम बरबरि छै। आब कथी लए मुँह थुथु नहि एना घोघ के बैठ रहली? आनि ले गेलो दिमागमे, आनि ले गेलो। दूटा बात कहै छौ ताहि दिना बड़ मूड चेंज भए जाइ छौ। आ आ नहि कहै छौ तऽ मन करैत रहै छै अखरे खा जेबै। अरे तऽ तोरामे नागिनमे फरक कोन रहि गेलै? नागिनके कहै छै ने भूख लगै छै तऽ अपन बच्चोके खा जाइ छै, तहिना तू हमरो कहियो खा जेबही। जू गोर लगै छौ बाबू, तू चलि जो। तोर बोली आब नहि ठीक लगै छै हमरा। बता बना कऽ तू हमरा राख, दिमाग तू खराब कए देली। लोग हेरो बकरी पशु पोसने रही, 5,000 10,000 टका हर वक्त जेबी में रही। भैंस पोसने रहती, 2 डिब्बा 4 डिब्बा दूध खातियै रे। पशुके पशुए रहि गेलै, बाघ पोसलियै। तोरा से उन्नति कोन छै हमरा से हमरा कह, तू कोन फायदा हमरा कए दै छै? 10 टका नहि कतहुसँ आमदनी दै छै तू, नहि हमरा कतहु कमबै लए जा लै छै। गाम घरके लोग हमरा बता कहै छै, तू केलही की हमरा लागी से बात कह। हम एहन छियै जे तोरा खातिर हम सब कुछ जान अर्पण कए देने छी। सब दुनिया दिगरके छोड़ि कऽ हम तोरा पाछूमे छी आ तू छी हमर जानके पाछूमे हाथ धोइके पीछा पड़ल। ताकिते रहि जेबही, ले ताक, पढ़ि देखी तऽ कथी लए की भेल। जो ने, जो ने, निकल ने तू एहिठिनासँ। गोर लगै छौ, प्रणाम करै छी, जो। बुझिए नहि छलै ककरोसँ दोस्ती। तोहूँ की याद करबी जंगलमे जाकऽ? ये मनुष्योसँ दोस्ती केलियै तऽ राम खेलनसँ दोस्ती केलियै। तोहूँ याद करबी, हमहूँ याद करबै, हम बाघसँ दोस्ती केने रही। कहै छै कि पुरने बात रहै छै। दुनिया कतऽसँ कतऽ गेलै आ हमरा ओहि जगहे पर जगहे पर। कहलियै तोरा पोसलियौ, कुछ मतलब नहि रहै, कुछ मकसद नहि रहै हमरो। जे बाघ पोसबै तऽ हमरोसँ लोक डरै छै, जकरा कहि देबै खा जेतै तऽ खा जेतै, डरोसँ लोक हमर काम करै। लेकिन तोरा पोसनेसँ तऽ हमरा नोकसानिए नोकसानी छै। जकरो जान बनमे कहै छियै ओहो ने घुरि कऽ दुआर पर आबै छै। बाघ पोसबै तऽ झपटि कऽ खा जेतै। कोढ़ियाके जागने की धंधोलाके ताप नहि। जे पुतहर बहि गेल कुल करम जे बाहर गेल। जो जो जो, छोड़ दे। गोर लगै छौ, प्रणाम करै छौ, आइसँ तोहर हमर रिश्ता खतम। हाँ पा जो।